कहतैया है है हमरा बेटी बेटी के मारा वाला बेटी के मारा वाला समझा दे मत है रुक रुक जब तोरा रहो लव करा के हे भगवान कोना कोना का विधाना लिखा पठलियो दुनिया यहाँ बनलियो ना के करो बेटा पर से बेटी के करो बेटी पर से बेटा के करो बाझिना बना क दुनिया में भेजलियो पूजा तोरा खत्म भेलौ कि नहीं अभी तक ला ठलियो जय भगवान जय भगवान भरि दिन जय भगवान कर ले खाए बेरो टाइम में कैला एना खाय खाय करै छै आइ गे आय तू कथी कहै छली काल्हि हमर बेटी बियाह फोनो नहि करे है कहबै नहि सब घर ने खाइया केकरा घर ने कथी नहि होइया आ हमर बेटी के अखने फोन करै छै तऽ फोन नहि लगैया कोई एको बाजी तैयारी होइ छै ने चल माय जाइ छियै जरे तऽ ने बे जाय बड कहै छली हमर बेटी घर जाय कोई नहि जाय ने तऽ ले झोरा में तो कपड़ा पैक कर देने छु चल जो केना हम चलि जा केना हम चलि जा आँय बहू के धऽ कऽ सेबैत रहबे हमरा बेटी के नहि देखबे तऽ कहबौ नहि 12 बजे तऽ ओकरा पूजा करै छी आ हमरा सबके गरियाबै छी उनटा ले। बुढ़िया एक नंबर के नंगटीनी है। एहन पूजा के कोन फल? हाँ। जे गाड़ पड़ि पड़ि के जल ढारतै। हाँ, ढारबै ढारबै तोरा सत बार ना सत झटला नहि जाइ छियो ना बात करैया गरियेबै नहि केकरो तऽ हम कुछो हार बिगाड़ तऽ नहि करै छियै बज्जर तऽ नहि गिरबऽ जाइ छियै। देखी तऽ मुंह पर राम राम आ बगल में छुरी करी हवा बिख जकाँ बजैत रहै छी हट से। तऽ तोरा बिख कहाँ लागि जाइ कहाँ मर जाइ छै? पकड़ ले झोरा निकाल ला। खेनाइयो पिनाइ हम छोड़ि दम जाब हम बेटी घरे। झोला बेटी रहतो तरुआ भगरुआ के नहीं तो खई है। तऽ खै करतै नहि। हौ ने एगो अनसा बेटी तोरा। हाँ, तऽ उहे ये धारतौ, हम सब कैला रहबौ। हाँ तऽ रहबे नहि। जैते आ बेटा बेटा पुतहु के अथी बुराई करते ओले जाके। ये लाठी देखै छहो अखन तो धैले लाठी देबा दाँती लगा दे। हे बुढ़िया देह में तो दम हाय ना लाठी भाई। रहू अखन के हम जल्दी से लाठी लोटा धया घरे। तऽ ला लाठी हम जाइ छी। चला जाइ छी लाठी। हाँ लाठी लऽ कऽ नहि जाउ तऽ बात करैया। मोरा वाला बेटी के कोई नहीं देखै। अब मर जेते तऽ चारि गौवा के भोजो करबी। कहिया चलू। कते बुरा भऽ गेलै चौक पर जेबै तऽ अपने टाइम पुल पकड़ नहीं है हमरा कपड़ा लेना देना बजैया हमरा से चोर बाजे जोर से रे गोलगप्पा कतऽ जाइ छै? जाइ छी चौक दिसन। चौक दिसन? हाँ। बौआ रो कनिका हमरा बैठा के चौक पर लऽ चल टेम्पुल पकड़ा दिहे। हमरा बहुते नहीं हेतौ गाड़ी पर से गिर पड़बे तऽ तू हमरे नाम अब जस लगेबे हमरा बहुते नहीं हेतौ। केहन बात करै छै बौआ रो नहीं गिरबो पकड़ लेबो कैस कऽ कैस कऽ। नहीं गई गई तोहर पुतौ नहीं कहियो बाबा गिर पड़बे। पोता नहीं है। बंगहा बेटा कहीं के बंगहा बेटा सब बूढ़ा पुरान के मदद कर नहीं जानैया बदर गिरतौ रे जन झाहा रे जुआनिया मर जेबे रे कही ता टोला के हबे बगल के हबे आ से मसरुआ के कहलिए रे कनिका लचल चौक पर तऽ घुना ठेला गेलै या बज्जर गिर पड़लै या आँय कही ता कनिको बाटो बटोही के कनिका मदद करऽ चाहिए घुना ठी वाला कही के मुँह ने घाव ने पकड़ा देली तऽ फेन की नहि। एक मुट्ठी चाउर दे घुर्मी नचा दे। एक मुट्ठी चाउर दे घुर्मी नचा दे। एक मुट्ठी चाउर दे घुर्मी नचा दे। रुक बता कहाँ होंगे? घर में है। मैं तो मोबाइल मंगाना था। मम्मी वाला की तोहर वाला? हमर वाला। जाइ तोर छी। मम्मी तो अपन मोबाइल फोड़ गे लेलको। गे गे ओन्नी कतऽ जाइ छी? ओन्नी होतौ मम्मी बैठल। जाइ छी। हाँ ए आ तोरा पढ़ लिख के काम ना हो खाली खेलते रहे छे। नहीं वो कहलकै कि नहीं खेलऽ लगे तऽ खेले। हाँ दुनू से एके रंग के जो पढ़ जो हमरा घर में केओ भेजबे नहीं करी है केओ टेरबे नहीं करी हमरा। माय गई कथी? मोबाइल दे ना बाबू के। हाँ ले धल ला जो कोढ़ीबा हमर मोबाइल फोड़ देलक। अपने से तऽ फोड़लिए मोबाइल। अपने से का फोड़लिए? ओहिमे अहाँ गेलिए तऽ ओकरा देखलिए नहीं हम हमरा से मांगे नहीं भेलिए। पप्पा सब तऽ झगड़ा कर तऽ केना बजेतौ? हाँ हम झगड़ा कैलिए नहीं तू बुझ बेसी बुझी छी। तऽ कथी? ए ला हमर मोबाइल। ला। हमरा केओ बजाबे के जरूरत नहीं। तऽ बड जरूरी हमरा से। हट गया देखली ना केना छमकी मत आयल छमकी दे रहा हमरो मतलब ना कह दैया आँय? मेहमानमा के एते घमंड भऽ गेलैया रुक बजैले कोन है एकर बदला तऽ हम घरे लेब। एते घमंड हमरा घमंड देखबै या आँय नहि बजैलक नहि भुकैलक हमरा बेटीसँ बियाह ओहिना करा देलियै मुँह नहि आज्ञा फोन कैला नहि लगै हो तोरा कत दिन ए बुढ़िया फोन कैला लगतौ कथी भेलौ से माय तऽ मोबाइल फोड़ि देलको फोड़ देलकै या हाँ गा तोरा बड़ बिख चढ़े हो गए माय के आ बाबू के बहुते झगड़ा भेलो हाँ गे बेटी झगड़ा केलको वा तै चलते वो मुछे घमंडी में भगल कथी भेलौ वा बोल ना तो तो बोल ना बेटी बोल हमरा से 3 दिन से झगड़ा कइने उ अपना बहिन लागी हाँ? आ नहीं बचबे हमरा कथी हमरा बेटी के नौकर बनावल है ने है ओकर बहिन है तऽ कथी है मलकाइन है हमर बेटी खराब है आँय या बताही पहिले नाक ने रगड़ बैली तऽ फेर की नानी गए हाँ बा एतबू बज दे हो नहीं हाँ तो माई एके बाजी बहुते बोले लगी चुपली के छुरी के चमेटा देबू ना तऽ तहूँ बेसी बजै छी बाजू आ डराय के बात नहीं है तो हमर बेटी छै तऽ बाज बुझलही आ वो जे हो कुमार ठेली बहिन के रखने हौ हमर बेटी के बियाह कऽ कऽ लव मैरिज कऽ कऽ अनलकै आ कुमार ठेली धोछी के नहि होय ककरो से लव में फंसाबऽ के आँय कुछो टहल नहीं कर कुछो नहीं करतो ए बुढ़िया बड़ बजै छी अहाँ मेहमान बनि गेल छी आराम से रहू चुपचाप चलि जाउ हमर घर से कोना कर भाषण करै छी कथी बजलिए फेरो बजू तो कथी बजलिए कथी बजबै कथी ला हमरा माई के कहबी यहाँ कुछ आय एला नहीं कहबै ई अही के घर है मात्र हमर घर ना है बाप के लगाइल है आय आ यहाँ के कथी बाबा के लगाइल है हाँ, नाना के बाबा के लगाइल लगाइल, है पर बाबा के लगाइल है। पर दादा के लगाइल है बेसी नहीं बोल बेसी बेसी यहाँ बजै छी बुझलिए हम बच्चे। अहाँ के छोड़ दै छी तऽ मोने मन बुझाइ है छोड़ दै छी हमरा बेसी बकबक कर छै कहतैया कर। है है हमरा बेटी बेटी के है। मारा वाला बेटी के मारा वाला समझा ले मत है रुक रुक जब तोरा रहो लव करा के तब तो कथी बजले कथी? जब आलू फूलो चटने मारबो हाँ। आय तो फूल जगह बेटी रहो के चाही ना हाँ तो काटे रहे तो कैला ले ले कैला ले ले तो तो कैला ले ले है बेटी चल चल नचनी चल नहीं रह एकरा घर में हमर मुंह खुल जाए तो हाथ उड़ जाए हाँ मुंह खुलि गेल कि हाथ उठि गेल या कथी बाकी छोड़ली चल बेटी चल तहन तऽ चल नतनी ए हमर बेटी कतौ नहीं जतै अहाँ के बेटी के लऽ जाइके हबे ना तऽ लऽ जाओ लेकिन एकटा बात ध्यान कर लेब कथी आइ जे गेलै ना तऽ दोबारा एहि घर में टपिए नहीं कहियो आ नहि टपतै तोरा मेहमानवा भरे घमंड भऽ गेल बा। छोड़। भरे घमंड भऽ गेल बा, नहि टपतै बात ठीक नहि बा। टपतै अपना बेटी के राखब अपना नतनी के राखब कते दिन हाँ सब दिन जिंदगी भरि लऽ जाओ जिंदगी भरि राखब लऽ जाओ। चल बेटी चल चल पति नहीं जाते ले भाग झोरा धर नहीं जाओ कैला न जतै बेटी के लऽ जाओ कैला न जतै कैला न जतै अगर बेटी के बेटी आदमी कोई बुआ हाँ तू हमरा मदद के मारली ना मुँह तर दबा भेल चल नचनी चल जो चल नहीं यार एक थप्पड़ काल नहीं भऽ गेलौ हाँ तोरा काल रहतौ रह घर में बहिन के जरे रह बहिन के जरे रह लऽ जाओ। हाँ जहन जहन बेटी के रखने छे चल बेटी चल कोन काल रहे के आने से मेरे जरे बियाह कर लेली जिंदगी नरक बना के धदल हमर हाँ भैया ओ भैया कत बजे भौजी सब जाए है जाय दे नहीं कुछ भेल जो घर में हाँ भैया भैया कहा ना कत भेलै नहीं कुछ भेल केला दिमाग खराब कर कर हमर बाते नहीं बुझिए जे मनुष्य से कर दे कते दिन रखी ना ओकर माता से हम देख ली छी हमहूँ रहि जेबै हमरा बगैर उ रहि जेतै हम नहीं रह सकबै चल एहनो कतौ बात भेलै या पति है अपना जगह पर तोरा मारतो तऽ तो बर्दाश्त करबे चल घर घर में ओते राज पाज हो कथ ककरा ला हमर रत्नी ओहि ठमन खाइत पीत रहत अरे काकी कैला एना अनसा के घीच के लऽ जाइ छियै कैला घीच कऽ लऽ जाइ छियै से तोरा कहि दिअ झगड़ा तो हमर दाय छ के छ तो आँय साँझ केहन छ से नहि देखै छ हो गेलैया चढ़वा गोलगप्पा मोरकी में चलि गेलैया बाइक से जाइ छलैया कहले रे बौआ रे कनका चढ़ा के चौक पर लऽ चल बज्जर गिर पड़लै ओकरा अरे बाइक काकी नहीं लऽ गेल गा नहि देखी तऽ केहन है बूढ़ पुरान के नहीं कनी लऽ जेतै हाँ जेना अपने निर्लज्जी छ तेहने घरवाला निर्लज्जा है हमर बेटी कैला नहीं यत यौती चल बेटी चल झगड़ा उगड़ा भेलै कैला तोरे जकाँ लोल बहरी है हमर बेटी आँय ना माय चुपे चापे रह लभर लभर करैया लभरी केहन ई बुढ़िया ई अपना बेटियो के घर नहीं बस देती चुगली ये देखिन हमरा घरे जाइला बड़ मन करे हबा 8-9 महीना भऽ गेल जाइबू ने हमरा नहिरा हमरा दिमाग कैला खराब करै छियै घर के गार्जियन हम छियै कि बुढ़िया है हम कहै छी बुढ़िया बुढ़िया के नहि तऽ बुढ़िया गड़ी आबऽ लगी अहाँ कहब नहि तऽ जाय दे हाँ हमरा छोड़ देते तऽ चलि अयबी नहि थोड़काइते हुए लए रहि जेबी से यै एक बार जेबै? माय से बात करू ना कहत जाय ला नहीं तब जाब आ नहीं कहत तब केना जेबै हम नहि जेबै ओहि बुढ़िया से बात करऽ लागी हाँ तऽ। अहाँ कहियौ ने नहिरा जाय ला बड़ औकते आयल छी तऽ बातो करे ला जाऊ ना हम नहि जेबै जा घर जा चलि ले घर जा बौआ है पानी तानी दहा आइ चलि एलियै चलि अयलैया आब हमर बेटी यही रहतै हम खियेबै पियेबै रखबै कोनो टेंशन नहीं है ओकरा ससुरा जाइके कैला की भेलै से कुछो नहीं भेलैया ओहिना बेटी बिना नहीं निमन लगै छल ताहि पर आनलियै गई नानी झुटकला बाज छी कही ना से बाप के आ तोरा झगड़ा भेलो बाप के मार लियो ए आइ गे तू मेजमान के मारली गा तऽ मारबै नहि हमरा बेटीके मारलक तऽ तू इहे कैला गेल छली ओता ओ करे ला नहि गेल छलियै घमंडे चूर छलैया हमरा नहि टोकलक बेटीके मारै छल तऽ हमहूँ अपन भमोर लेलियै पूरा देह हाथ बेटीके लऽ कऽ चलि एलियै ओकर हक है मारे के उ मारते आ तू कथी करबे ता मारा के हक होता मार तऽ खियलही के कपार झाड़ि देता कैला हमरा कपार झाड़त कोनो गलती करते तब ना मारबे हाँ तऽ हमर बेटी कुछो नहि केलकैया यहाँ अपना बेटी के घर बसबा जाइ छी कि घर उजाड़े जाइ छी हे हमरा से मुँह लगेला से निमन नहीं होता ये तो ये खुला राज खाइ छ तैला लगै छ एकर बाप के अर्जल है ये तो रहत जा बेटी घर चल जा नतनी रह नंगटी नहीं है ये नहीं हाँ तोरा से कम नहीं छी नंगटी हे, जा ना, जतऽ जाइके बड़ बता। छै जाइते छी बे अतै आओ तऽ कनी कथी बे उठू ना तऽ या